जय भगवती। समस्त मिथिला मैथिल के एमएमपी फकरा में स्वागत करे हम श्री सहस्र हार्दिक अभिनंदन स्वागत संग प्रणाम करे छी। आओ उपस्थित छी एकटा व्यंग्यात्मक कविता ले। कृपया कोनो व्यक्ति विशेष से एकर तुलना नहीं कर कृतार्थ करी। शीर्षक अछि अपन शपथ। तो सुनी अपन शपथ। ककरो सँ किछुओ ने कहै छी, अपनो सँ किछु कमे बजै छी। ककरो सँ किछुओ ने कहै छी, अपनो सँ किछु कमे बजै छी। हे फूकि फूकि कऽ डेग धरै छी, फूकि फूकि कऽ डेग धरै छी आ जस अपजस भवितव्य बुझै छी। फूकि फूकि कऽ डेग धरै छी, यश अपयश भवितव्य बुझै छी। किया तऽ अपने बोझे पस्त, अपने बोझे पस्त, मुदा तैयो किछु अरदर लिख दै छी। अपन सत्य कहै छी। की होइया जे जाइतो जाइत कहै जे अबै छी। यौ कनि सुनू ने, हैया हैया अबै छी आ जा रहल छी। जाइतो जाइत कहै जे अबै छी आ ठोकर मारि पूछै जे बचलहुँ, आ घीच कऽ पीच देबाक मोन छै। बस चले तऽ घीच कऽ पीच देबाक मोन छै, से ढेकरैत देख पूछै जे खेलहुँ। ध्यान देबे जे जाइतो जाइत कहै जे अबै छी, ठोकर मारि पूछै जे बचलहुँ, आ घीच कऽ पीच देबाक मोन छै, ढेकरैत देख पूछै जे खेलहुँ। हे भरि दिन हमरे खेत उजाड़ करे, हमरे खेत उजाड़ करे, से साँझ में पूछे कोना रहै छी। अपन शपथ सत्य कहै छी। की भेल? बड़का काका अपने काबिल, बड़का काका अपने काबिल, पुतोहु भेलनि मास्टर ने, आ बेटा, आ बेटा पान दोकान करै छनि। बेटा पान दोकान करै छनि तऽ बहु बनल बहिकिरनी। हे बड़का काका जकरे घूर धुआं में लागल, जकरे घूर धुआं में लागल, सएह कहन बुड़बक छी। अपन शपथ सत्य कहै छी। हे बाबी मास करे जे गेली, बाबी मास करे जे गेली, भाइयो घूमि नहीं ऐली गाम। की भेल जे धेलकनि जार बुखार उदम, ओतहि धेलकनि जार बुखार उदम, खोखैत खोखैत गेलनि प्राण। आ हे तिनका भोज में अगबे छनि, आ तिनका भोज में अगबे छे न, टप टप केने गिरने छी। अपन शपथ सत्य कहै छी। आगू देखियो जे सबतरी चर्चा सकल जगत में, सबतरी चर्चा सकल जगत में, मिथिला सभ्य सुशील। आ घर पछुआर में जाकर देखू, हे घर पछुआर में जाकर देखू तो बड़का बड़का बिल, कोरल मूस, कोरल मूस आ बास भेल नागक, कोरल मूस बास भेल नागक। हे डरे सिहर उठै छी। अपन शपथ सत्य कहै छी। अंत में कह चाहब जे फूसिक बिया छीटल जेना, हे फूसिक बिया छीटल जेना मैथिल जन के बारी में, फूसिक बिया छीटल जेना मैथिल जन के बारी में, आ सत्य कथा भय व्यथित परायल वृंदावन के झाड़ी में। आ श्रीश सभे थर थर मिथिला, श्रीश सभे थर थर मिथिला में झूठक जे साम्राज्य देखै छी, अपन संपत सत्य कहै छी, अपन संपत सत्य कहै छी। जँ नीक लागे तऽ निश्चित रूपसँ लाइक, शेयर आ चैनल के सब्सक्राइब करी, घंटी के निशान के दबौनाइ सेहो नहि बिसरबै। आ हम श्रीश पुनः अगिला फकरा लऽ कऽ शनि दिन उपस्थित हैब। ताबत धरि के लेल नमस्कार, प्रणाम, जय भगवती, जय मिथिला, जय मैथिली, जय एमएमपी।